एकटा कंजूस वकील कतौ से भोज खा के एलै, तऽ भोज खा के एलै तऽ बैठ कऽ अपना अपना परिवार के आ बगल में ओकर बेटा सेहो बैठल रहै, ओकरा सबके बता रहल है कि आइ भोज में हमर सब स्कूलिया संगी सब भेंट भऽ गेल छल। एकटा जे छै तऽ बिजनेस करे है आ एकटा इंजीनियर है और सब अलग अलग सब काम करे है। तऽ चर्चा सबके चलऽ लगलै तऽ सब अपना अपना बेटा दिया कहै छलै कि आब हम जे लाइन में छी ताहि लाइन में जे से नहि घुसायब, हम अपना बेटा के हम जे छी से नहि बनायब, किएक तऽ ओहि लाइन सबमे लज्जित नहि रहि गेलै। लेकिन हम कहलियै हम तऽ वकील छी, अपना बेटा के फेर वकीले बनेब। आब ई बात सुनि कऽ ओहि कंजूस वकील के कनिया ऐसे बाजि उठली, अहाँ कोन जे से तीर मारि देलियै, कोन ताजमहल बना लेलियै वकीली कऽ कऽ से कहै छी बेटा के फेर वकीले बनायब। ई वकील कहै, दुर भाई एतबो दिमाग नहि है, हम जे वकीली केनाइ छोड़ि देबै हमर ई कोर्ट तऽ धैले रहतै ने, अपना बेटा के जे वकील बनेबै ई कोर्ट तऽ ओकरा काम आबि जेतै ने, लबका कोर्ट तऽ ओकरा नहि सीबऽ पड़तै। आ भेलै ई कि ओहि वकील के बेटा जे से परीक्षा दे रहै स्कूल में, कनिये दिन के बाद रिजल्ट एलै, स्कूल से आयल तऽ अपना बेटा के पुछलकै, अरे की भेलौ? तऽ ओकर बेटा कहि रहल है खुशी मनाबऽ, बुझलियै तऽ खुशी मनाबऽ, लेकिन डिवीजन कोन डिवीजन एलौ से बता न। तऽ ओकर बेटा कहि रहल है फेल भऽ गेली, खुशी मनाबऽ। तऽ वकील जे से खिसिया कऽ कहि रहल है, अरे फेल भऽ गेलै एहिमे खुशी मनबै कोन बात है? ओकर बेटा कहि रहल है एतबो नहि बुझै छह, फेल जे भऽ गेली ताहि बेर एही क्लास में रहबै ने, ताहि साल एहि साल जे सही किताब लऽ कऽ काम चलि जेतै, एहि बेर तोरा नवका किताब नहि ने कीनऽ पड़तऽ। एक बेर एना भेलै कि वएह दुनू कंजूस वकील जे से एगो मेला में चलि गेल, तऽ मेला में नौका विहार चलैत रहै, छोटका छोटका स्टीम पर अहाँ सब देखते हेबै, एगो तालाब रहै पोखरी आ ओहिमे स्टीम रहल आ ओहि पर चढ़ा कऽ लोक के घुमबैत रहल। तऽ वकील के कनिया जे से लग में गेलै स्टीम वाला के, पुछलकै कते पाइ लै छह? ओ स्टीम वाला कहलकै 5 मिनट घुमायब, एक आदमी के 200 रुपया टिकट है। वकील के कनिया के जे से मन तऽ जे से हिल गेलै, कहलकै चलू ने चलू ने चढ़ै छी। वकील कहै दूर भाई, एक आदमी के 200 रुपया, 200 रुपया के कोनो महत्व बुझै छै कि नहि? आ 200 आ 200 दुनू आदमी 400 रुपया खर्चा भऽ जेतै, आब 5 मिनट एना घुमा देत भऽ गेलै, चलू चलू छोड़ू। इएह बहस होइते रहै तऽ आब स्टीम वाला ई बात सब सुनि लेलकै, कहलकै कथी कहैया कथी कहैया? कहै देखियौ ने 200 रुपया बोलो बेसी टिकट ले है, एतबे काल घुमतै कि बोलो 200 रुपया। स्टीम वाला कनि सोचि कऽ दिमाग लगा कहि रहलै, अच्छा बनी हो आउ बैठू, एको गो रुपया नहि लागत अहाँ दुनू कोइ के, लेकिन शर्त ई है घुमैत काल में अहाँ दुनू कोइ के मुँह से कोनो आवाज नहि निकलक चाही। वकील सोचलक फ्री में जब घुमा रहल है केलिया नहि घुमक चाही। वकील कहलकै हाँ ठीक है शर्त मंजूर है। आब स्टीम वाला तऽ ई सोचलक जे बहुते स्टीम बस घुमैत रहे ओहिमे एकदम स्पीड करे एन्हर करे ओन्हर करे तऽ सब हा हू सब करबे करे, तकरो मुँह से आवाज निकले जेतै, बस अपने पाइ दऽ देतै। चढ़ौलक खूब जे से घुमौलक फिरौलक, स्पीड केलक एन्हर से ओम्हर एम्हर ओम्हर से केलक, घुमा कऽ लास्ट में जे से हारि थाकि कऽ जे आवाज नहि निकललै मुँह से तऽ साइड में लाबि कऽ खड़ा केलक स्टीम वाला। तब पाछा में हैत तऽ के देखे जा एके आदमी बैठल छी। वकील के पूछे अहाँके कनिया कतऽ गेल? वकील कहे ओ कनिया तऽ हमर बीचे में पानि में गिर पड़ल। स्टीम वाला कहे अहाँके बाजि नहि भेल तखन जखन गिरल तखन? ई वकील कहे कहै लए तऽ हम तखनको कहि देती जखन जैसे गिरलै तखने, लेकिन फेनो कहलियै बजबै जे तऽ 200 आ 200 400 रुपया के सवाल है ने। एकटा कंजूस सेठ के कहानी बड़ी प्रचलित है, अहूँ सब शायद सुनने हैब। ओ सेठ जी कहियो जे से दान पुण्य करे आ चंदा उंदा कोनो में कुछो में कथू में नहीं दे, आ साउथ ब्राह्मण के खे खियौते आ के जे से दक्षिणा देते। आ ओकरा घर ले से लगभग वएह 10 कोस पर हेतै गंगा जी, तने कहियो गंगो स्नान करे जाय, किया तऽ छोटे टा में जे गंगा स्नान गेल रहे तऽ देखल कि गंगा घाट पर पंडा सब जे से बड परेशान करे, दक्षिणा मांगे पाइ मांगे, ताहि दुआरे कहियो गंगो स्नान नहीं करे जाय। आब एक दिन ओकर कनिया जे से बड होरियाटल बड कहल ए सब गेलै अहाँके नहि जाय होइया, तब हारि थाकि कऽ कहलक ठीक है काल्हि हम जाइ छी गंगा स्नान कऽ आबऽ। तऽ ओहो जे से बस गाड़ी से कोनो से नहि गेल, सोचलक केना घुमि कऽ जायब, बस गाड़ी पकड़त जे से एहिमे पाइयो लागत टिकट लागत, एहि खुरपेरिया रास्ता चलि जायब सोझे सोझे तऽ पाइयो नहि लागत, पैदले चलि पड़ल। जाइते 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 जब घाट के नजदीक गेलै तऽ फेर मन पड़ि गेल घाट के पंडा सब परेशान करत, तऽ मेन घाट छोड़ि कऽ साइड वाला घाट जे रहै जाहिठाम कि मुर्दा सबके जरबै है ओहि घाट पर पहुँच गेल आ पैसल आ स्नान कऽ कऽ बाहर निकलल। आब ई देख कऽ भगवान के नहि रहल गेलै, भगवान सोचलक मन में कि आइ एकरा से दान करबा कऽ रहब, जिंदगी में एको गो रुपया ई दान नहि केने है। जहाँ निकलल कि भगवान पंडा के भेज देलकै कि हे जजमान एहिठाम एहिठाम स्नान केली, चलू आउ जे से जे दान पुण्य करब से कर लो। आ ओ सेठ जी कहे आयो एहि घाट पर अहाँ कथी करै छी, सब पंडित जी सब ओहि घाट पर है मेन घाट पर, अहाँ एहिठाम कथी करै छी? ई भगवान बनल पंडित जी कहि रहले, हम जे से साइडे सबमे रहली काते करोट में, एन्हरे जे से हमर एहन जजमान पकड़ा गेल ने एगो जजमान जे मिल गेल, हम बुझैत रहै छी अहाँ सन जजमान अबिते रहै, एगो जजमान मिल गेल तऽ 6 महीना के खेबा खर्चा हमरा निकलि जाइए। तऽ ई कंजूस सेठ कहि रहै, नहि नहि हमरा से उम्मीद नहि करू, हम जे से नहि देव दान दै छना ओते जे से। पंडित जी कहे अच्छा कोनो बात नहीं, श्रद्धा के ऊपर जे अहाँ के स्वेच्छा है ने सेहा दान करब, नहीं कोनो बात। अब होइत हवाइत जे से 101 रुपया फरिया गेलै, 101 रुपया हम दऽ देब। कहलकै चलू दिअ, कहलकै ओहो हम उधारी में देब, संग में लऽ कऽ हम एको रुपया नहीं आयल छी। पंडित जी ओहो पर मानि गेली कोनो बात नहीं। आ मने मने रास्ता में सेठ जी सोच एते दूर कहीं औते ले ले 100 रुपया, जाकऽ गाम पर राति में जैसे एकदम सुतल थाकल तऽ रहबे करे, भोरे उठे ओहिसँ पहिले पंडित जी दूरा पर हाजिर भऽ गेलै, यौ जजमान यौ जजमान। सेठ जी के कनिया बाहर एलै, से सेठ जी कतऽ है? कहलकै सुतले है। कहियो बोल गंगा कात पंडित जी आयल छथिन जे से बाकी छै दक्षिणा। सेठ जी के कनिया सेठ जी जा कहलक कि कोनो जे से पंडित जी के पाइ बाकी है, दक्षिणा बाकी है। सेठ जी बुझि गेली तऽ लै लए चलि आयल, कहलकै जाउ ने कहियो बोलो तबियत खराब है दोसर दिन अबै लए। आबि ओकर कनिया कहलक पंडित जी तबियत खराब छनि सेठ जी के, से कहलक दोसर दिन अबै लए। अभी पंडित जी कहे आहा जजमान के तबियत खराब है, तहन जे से जजमान के पर तबियत खराब है हम चलि केना जेबै, हम तऽ एहिठाम रहब जाबे तक तबियत ठीक नहि भऽ जेतै, आबे भोजन के इंतजाम करू। जे संगना में कहलक कि एना एना कहि रहल है, तबियत ठीक हेतै तभी जायब। आब ई सेठ जी सोचैया ना तलक ओहिसँ बेसी के बैठ कऽ खाइए जायत, चलू दोसर बहाना कोनो कयल जाय। जाके पंडित जी कहियो कि सेठ जी तऽ बोलू समाप्त भऽ गेलै, हम अंठा के जे तऽ पढ़ि रहल छी। आब सेठ जी के कनिया जे से झूठो के कनैत उनैत गेल, पंडित जी जजमान तऽ अहाँके समाप्त भऽ गेल। सेठ जी चलि गेलखिन ऊपर, पंडित जी कहाँ चलि गेलखिन, अच्छा बनी हो की करबै भगवान के लीला है, अहाँ की करबै, चलू हम गौवा सबके बजा कऽ लबै छी। पंडित जी कहि रहल आब एहिठाम छी तब एकरा जे से अंतिम संस्कार कहिए कने हम जेबै। गाँव में जाकऽ पंडित जी हल्ला कऽ देलक कि फलना सेठ स्वर्गीय भऽ गेल, फलना सेठ स्वर्गीय भऽ गेल। लोक सब जमा भऽ गेलै। सेठ जी कनिया कह रहलै कि सेठ जी मरलखिन नहि, मरलखिन नहि, जिनते छथिन, लेकिन लोक सब मानैया नहि, कहे भावना में आबि कऽ जे से कहि रहल, मोह बस कहि रहल, की करबै, सब समझा रहल की करबै, एनाहिए विधि के विधान है, एनाहिए लीला, सबके एक ने एक दिन जाय पड़े है। सबके जे से बांस काटि कऽ अनलक, बान्हि छै कऽ लऽ गेलै, चिया पर जाकऽ सुता देलकै। आब सेठ जी के छोटका बेटा रहे से आब आगि दै के लेल तैयार भऽ गेलै, लेकिन सेठ जी जे से सुखबुगायल नहि, भगवान तऽ सब बुझैया, लेकिन मने मने सोचिए कि जे एहो सेठ जे से उठे वाला नहीं है। तब आगि जे दिए लगलै ओहिसँ पहिले कहलकै रुकि जाउ रुकि जाउ, अहाँ सब कनि अपना जजमान के कान में किछु मंत्र दऽ दै छियै। कान में जा कहि रहलै हौ हम भगवान छी नारायण, उठऽ ने। तब सेठ जी आँखि खोलि कऽ देखैया तऽ फेन देखाई दे ओ पंडित जी के चेहरा, फेन ओ आँखि बंद कऽ लिअ। भगवान सोचलकै जे हम कहलियै ने ई बात, ओकरा विश्वास नहि भेलै। तब जैसे कहि रहलै यौ कोनो बात नहि, उठऽ ने, तू ही जितलह, हम हारली, उठि जा, भऽ गेलै, बुझलियै। तऽ सेठ जी रसे रसे कहि रहलै हम ओना नहि उठब, हम वएह शर्त पर उठब जब अहाँ ई कहि दियौ कि हमर 101 रुपया दक्षिणा अइ से माफ भऽ गेल।